सुन न, आज केम्हरो अलग चल। सुन ले, एम्हर तऽ गेली तऽ ओदिना कुछो न, मतलब झोरा झंटा ढूँढली तऽ कुछो न छलै। आइ कोनो ऐसन देख तू जे मालदार पार्टी कोनो देख, समझली? आज एम्हर चल, रास्ता बगल। ओकरा खूब माल अथी रहे, झोरा बोरा में खूब पैसा कौड़ी, सोना चांदी सब रहे। ओकरा आज लूटे के है, समझली? खाली बौकी लेखन तू मुँहे झुलाबैत रहै छै। देखी, तोहर गप पहिले हम सुनि लेबो ना, तहन हम बाजबो। हाँ, तऽ बाजब। हम आब कहलियो। चल, ओ रास्ता तऽ नहि जेबी। नहीं। ओ रास्ता नहि चल। हम तोरा कहै छियै एके गो बात, एन्हर एम्हर चल। आ बैठम अपना सब, कुछो कुछो बाजम आ देखम कि केकरो पास पैसा छै आ केकरो बहुते आपन। चल ना, पहिले आ मीटिंगे जेकर सीटिंगे पास- बना के सुन ना, चलै छै। जकर पास घर वाली होतै ने, लेके चलैत होतै, ओकर देह में बड़ जेवर जात रहै छै। ओकरा पहिले पटियाए। ए, घरवाली धऽ के थौए कऽ देतौ। देखबौ, देखबै। घरवाली के अथी में घरवाली का कमजोर रहै छै। तऽ कोनो छोड़ा सब आबै होतै ना, से कोई भी आबैत होतै, राही बटोही केकरो, खाली मालदार पार्टी के देखे के है, बस लूटपाट के अपना सब भाग तऽ की चले के। करबी? चलबी? हाँ, चल ना। टाइम कते होइ छौ? अभी 1 बाजै छौ। चल अपना सबके। बड़ लेट भए गेल छै। ए, चल ना, अब ये तऽ ठीक होतै जे कोनो कतौ न होतै, आबैत होतै, बस लूटपाट के अपना सब चल चलबै। उठ ना। खैली कुछो कि नहि? तोरा तऽ खाली खाही पर रहल है, पेटे भागल जाइ छौ तोरा। पहिले लैबै तब ने खैबै। ये घर में ओते जे कुछो छौ खैबे ने। घर में पहिले उ कनी बना ले तर कहीं खा। सुबह हम नाश्ता कर लेलिए रे, एक गिलास सतुआ घोर के पी लेलिए रे। चल ना। हमरा देली, हम तऽ खाली तोरा हाथ पेट। गोर में चलै छौ, खाली सब कुछ हम ही लूट पाट के देबो आ तब खैबा, मुंहो में खियावे ला देबो तोरा। कनी बनेती रहे तऽ कनी खैबो करतिए। चल। चल आब। तोरा खाली खाई खाई रहै छै। तऽ चप्पल ना पिन्हबी? नहीं, चप्पल ना पहनबै, चल ऐसा ही चल।